बैसाख महीना 2073 साल सर्वोच्च अदालतसँ एकटा फैसला एलै जे निलंबित प्रधान न्यायाधीश सुशीला कार्की जी पर जे महाभियोग प्रस्ताव दर्ता कयल गेल रहै ओ विधि सम्मत तरीकासँ नहि छै, हुनका काजमे फिरता आबऽके लेल कहल गेल रहै। फैसला देबयवला न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा। चोलेन्द्र शमशेर जबरा एखन आब आबि कऽ प्रधान न्यायाधीश बनलाह, जिनका पर काल्हि मात्रे महाभियोग के प्रस्ताव दर्ता कराओल गेल छै। समय घूमि कऽ हुनके आसपासमे फेरसँ आबि गेलै। महाभियोग प्रस्ताव दर्ता भेल संगे आब राजनीतिक मात्रे नहि, सामाजिक आ कानूनी बात सब सेहो बहुत उठि रहल छै। न्यायालय ऊपर व्यवस्थापिका के कतेक हस्तक्षेप छै, स्वतंत्र न्यायपालिका केना कऽ कऽ कायम कयल जेतै, ई सब चर्चा आब शुरू भऽ चुकल छै। नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेषमे अहाँ सबके स्वागत करै छी। एकटा मजबूत लोकतंत्र के लेल लोकतंत्र के तीन टा अंग जे होइ छै ओकर शक्ति पृथक्करण के सिद्धांत के हिसाब से चलऽ के चाही। सबके अपन अपन दायरा होइ छै, स्वतंत्र राखऽ के चाही। लेकिन हमरा अहाँके देश के परिप्रेक्ष्य में ई शुरुएसँ बात उठैत एलैए जे न्यायपालिका निष्पक्ष नहि छै, न्यायपालिका पर दबाव बनायल जाइ छै, व्यवस्थापिका बेसी कंट्रोल करै छै। इएह सब विषयमे चर्चा सब भऽ रहल छै। प्रधान न्यायाधीश के महाभियोग प्रकरण सेहो बहुत रास प्रश्न ठाढ़ केलकैए। संवैधानिक प्रश्न सब, कानूनी प्रश्न सब आ राजनीतिक प्रश्न सब। प्रधान न्यायाधीश के विरुद्ध में आंदोलन सेहो भऽ रहल छै, जाहिमे कि बार एसोसिएशन लगभग 100 दिनसँ बेसीसँ आंदोलन कऽ रहल छै। प्रधान न्यायाधीश के राजीनामा के मांग कयल गेलै, न्यायपालिका में सुधार के बात सब कहल गेलै। ई सब चर्चा सब छै। इएह सब विषयमे आइ हमसब बातचीत करब। बातचीतमे किछु जानकारी मूलक बातचीत होइ, सतही तौर पर बेसी बात नहि होइ, एहो सबके ख्याल करब। आइ हमरा सबके साथमे छथि सर्वोच्च अदालत के पूर्व न्यायाधीश गिरीश चंद्र लाल जी। हिनका संगे के आइ के संवाद हम शुरू करऽ जा रहल छी। बहुत बहुत स्वागत है सर अपने के। धन्यवाद। ठीक छै। बातचीत करऽसँ पहिले हमरो मनमे आ जे हमर दर्शक सब छथि अपन टीवी के, हुनको मनमे ई जिज्ञासा हेतै जे प्रधान न्यायाधीश के महाभियोग लगलै, हम अहाँ बातचीत कऽ रहल छी, हम अहाँ संगे संवाद करबै, हम दैनिक कमायवला आदमी, हमरा की सरोकार एहि सब विषयसँ? तऽ सबसँ पहिले हम ई बुझऽ चाहै छी जे अहाँ केना कऽ कऽ कहबै जे या फेरो आम जनमानससँ ई विषय केना सम्बन्धित छै? प्रधान न्यायाधीश बड़का लोक, नेता सब एहि सबमे इन्वॉल्व छथि, हमरा सबके सरोकारके विषय केना हेतै? आम जनतासँ ई विषय जुड़ल छै? जुड़ल छै। आम जनता सङ्गे डेमोक्रेसीमे सब विषय आमे जनता सङ्गे जुड़ल रहै छै। अहाँ जे न्यायपालिकाके निष्पक्षता, ओकर स्वतंत्रताके बात केलियै, ओ आमे जनतासँ जुड़ल छै। निष्पक्षता पूर्वक ओकरा न्याय भेटक चाही, अदालतके निष्पक्षता पूर्वक न्याय सम्पादन करक चाही। केकरा लेल? आम जनताके लेल। अदालत स्वतंत्र रूपसँ न्याय सम्पादनके काज करे, ई केकरा लेल? आम जनताके लेल। तऽ डेमोक्रेसीमे कोनो राज्य व्यवस्थासँ जुड़ल जतेक कोनो संस्था छै, ओ सबटा संस्था आम जनताके हितकारी संस्था होबऽके चाही। आम जनताके सेवकके रूपमे ओकरा काज करऽके छै आ निष्पक्षते पूर्वक करऽके छै। न्यायपालिकाके मात्र नहि, सबटा संस्थाके भूमिका एहि प्रकारके होबऽके चाही। तखन आम जनतासँ जुड़ल तऽ सब बात छै। सार्वभौम सत्ता किनकामे? तऽ आम जनतामे। ऑल पावर, सार्वभौम सत्ताके अर्थ ऑल पावरफुल नहि होइ छै। सार्वभौम सत्ताके अर्थ होइ छै आम जनतासँ जुड़ल छै। आम जनता डिफेक्टो सॉवरेंटी ओकरेमे छै। ओकरा मतलब ई जे छै सॉवरेंटी ड ज्यूरे जकरा कहबै, ओ भले ही ओकर रिप्रेजेंटेटिव्स द्वारा ओकरा अभिव्यक्ति होइत होइ, लेकिन डिफेक्टो सॉवरेंटी आम जनतासँ जुड़ल छै। आम जनताके हितके विपरीत, आम जनतासँ असम्बद्ध बात डेमोक्रेसीमे, डेमोक्रेटिक राज्य व्यवस्थामे किछो नहि भऽ सकै छै। बातचीत आगाँ बढ़ाबऽसँ पहिने सेहो आब प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा पर महाभियोग लगलैए, एहि पर अहाँके प्रतिक्रिया पहिले बुझी आ ताहिके बाद विधिवत रूपसँ आगाँ बढ़ब। ई बहुत दिनसँ डिमांड भऽ रहल छलै। जेना अहाँ कहलियै अपन भूमिकामे जे 100 दिनसँ पहिलेसँ बारके आन्दोलन भऽ रहल छै। कोनो ओकील हुनका बेंचमे बहस करऽके लेल, अपन आर्गुमेंट प्रस्तुत करऽके लेल तैयार नहि छथिन। सब वकील सब स्पष्ट रूपसँ कहै छथिन जे निष्पक्षताके गारंटी नहि अछि। आन आन तरह सबके विकृतिके चर्चा सेहो ओसब करै छथिन। ओहूसँ बेसी अहाँके हुनका सङ्गे हुनकर कोनो कलीग, कोनो मित्र बेंच बैसऽके लेल तैयार नहि छनि, बेंच साझा करऽके लेल तैयार नहि छनि। आम जनताके तऽ ओ जुडिशियरीके आन्तरिक बात की छै से ओकरा बुझल नहि छै। आम जनताके सब स्पष्ट रूपसँ नहि बुझल छै, लेकिन हुनका सङ्गे काज करऽवला हुनकर कलीग, हुनकर मित्र सब जे छथिन, न्यायाधीश मित्र सब सेहो तैयार नहि, आ हुनकर जे बेंचमे बहस करऽवला विद्वान मित्र सब होइ छथिन ओहो सब तैयार नहि छथिन। तऽ तखन एकटा निकासके आवश्यकता अवश्य छलैए। ओ निकासके आवश्यकता केना छलैए जे हुनका बेंच बैसऽ नहि देल जा रहल छलनि हेँ। अहाँके बेंचमे हमसब साझा नहि करब, अहाँके बेंचमे हम बहस नहि करब, तऽ ओ बाध्य छलाह बेंच नहि बैसऽसँ। लेकिन न्याय परिषदके काजमे हुनके अध्यक्षता, न्याय सेवा आयोगके जे कोनो कार्यकलाप हेतै ओहिमे हुनके अध्यक्षता, प्रधान न्यायाधीशके अध्यक्षता, आ ओ प्रधान न्यायाधीशके कुर्सी छोड़ऽ लए तैयार नहि छथिन, तैयार नहि छलखिन हेँ। तकर बाद की छै जे संवैधानिक अदालतके बेंच जे बैसतै तहूमे प्रधान न्यायाधीशके अध्यक्षता। तऽ ई सबटा काज बाधित छलैए, सबटा कोनो प्रकारके निकास नहि छलैए। लेकिन ओ कतबो किछु भऽ जेतै हम राजीनामा नहि करब, हम अपन पदके क्विट करऽके लेल तैयार नहि छी, संवैधानिक तरीकासँ मात्रे हम जा सकै छी, से हुनकर कथन छलनि हेँ। तऽ ओहो छै संवैधानिके रास्ता। ओना राजीनामा केनाइ सेहो संवैधानिके रास्ता छै, संविधानमे व्यवस्था छै राजीनामा करऽके व्यवस्था, तखन संवैधानिक व्यवस्था नहि भेलै से बात तऽ नहि। आ विवादास्पद अवस्थामे बहुत ठाम कोनो न्यायाधीश, कोनो प्रधान न्यायाधीश, कोनो मंत्री, कोनो प्रधानमंत्री राजीनामा कऽ कऽ निकास दै छथिन। ई एकटा बढ़िआँ कल्चर, डेमोक्रेटिक कल्चर मानल जाइ छै एकरा। लेकिन एहि बातके लेल ई तैयार नहि भेलखिन। तखन हिनका पर जे महाअभियोग लगाओल गेलैए आ ओ साबित भऽ जाइ छै तऽ हिनका पदच्युत भऽ जेता, तब हिनका बहुत समझाबैके बुझाबैके प्रयास भेलै जे अहाँ अपने राजीनामा कऽ दिअ, राजीनामा केलाके बाद इज्जत मने प्रतिष्ठाके साथ अहाँके बहिर्गमन हैत। लेकिन ताहिके लेल ई तैयार नहि भेला, तऽ बाध्यतावश महाभियोग लगाबऽ पड़लै राजनीतिक नेता सबके, से ओकर सबके कथन छै, ओकर सबके बुझाइ छै। आब ओ महाभियोग पारित हेतै वा नहि हेतै ताहि हिसाबसँ काज हेतै। आब महाभियोग के टेक्निकलिटीज आब सही गलत एहि पर बाद में जायब। शुरुआत में ई बुझऽ चाहै छी जे आब जे प्रश्न पहिलहो उठै छलै आ महाभियोग जे लगलै ओहिके बाद से फेर से कतहु ने कतहु चर्चा में आबऽ लगलै जे की न्यायपालिका स्वतंत्र रहि जेतै जँ यदि व्यवस्थापिका एना बार बार महाभियोग के चर्चा करतै या महाभियोग लगा देतै प्रधान न्यायाधीश पर। आब ई दोसर बेर एहन महाभियोग के प्रस्ताव दर्ता भऽ गेलै, एहिसँ पहिले सुशीला कार्की जी पर लागल छलै। तऽ की हस्तक्षेप बेसी भऽ रहल छै? अब ई एकटा एकर जवाब जे छै सब कोइ सब प्रकारसँ जवाब देथिन। अदालतमे अथवा न्यायपालिकामे व्यवस्थापिकाके अथवा एग्जीक्यूटिवके, कार्यपालिकाके अथवा ककरो हस्तक्षेप नहि होबक चाही, अनावश्यक हस्तक्षेप नहि होबक चाही। ओकर स्वतंत्र रूपके कार्य प्रणाली जे छै से कायम रहक चाही, ओकरा निष्पक्षतापूर्वक अपन काज सम्पादन करऽ देबक चाही। एहि सबमे दूटा मत भइए नहि सकैए, सबके मत एके छै। लेकिन अदालतके स्वतंत्रता कथी लए, अदालत सङ्गे निष्पक्षताके आशा कथी लए? जनताके न्याय भेटक तही आकांक्षासँ ने, तही इच्छासँ ने जनताके न्याय भेटै, स्वतंत्रतापूर्वक न्यायके कार्य सम्पादन हुए, निष्पक्षतापूर्वक कार्य सम्पादन हुए, इएह बात सबके लेल छै ने ओकर स्वतंत्रता। तऽ सब चीज एब्सोल्यूट होबे नहि करै छै कोनो। जखन एहि बातके सम्भावना बढ़ि जेतै जे न्याय सम्पादनके कार्य स्वतंत्रता पूर्वक नहि बल्कि कोनो पार्टीके नेताके अथवा कोनो प्रधानमंत्रीके कहलासँ निर्देशानुसार भऽ रहल छै। अथवा जखन एहि बातके सन्देह बढ़ि जेतै जे न्याय सम्पादनके कार्यमे स्वयं न्यायाधीशके किछु व्यक्तिगत स्वार्थके बात छनि, लोभके बात छनि, लालचके बात छनि, ताहि अवस्थामे तऽ ई व्यवस्थापिकाके हस्तक्षेप केनाइ असंवैधानिक बात नहि हेतै। कारण जे महाभियोग दर्ता सामान्य रूपसँ नहि होइ छै। महाभियोग दर्ता जतेक ई प्रतिनिधि सबके, प्रतिनिधि सभामे जतेक कोनो प्रतिनिधि छथि हुनकर सबके कमसँ कम 1/4 मतसँ मात्रे ओ महाभियोगके प्रस्ताव दर्ता भऽ सकैए आ पारितो होबऽ कालमे 2/3 बहुमत चाही। तऽ ई मामूली रूपसँ जकरा मन होइ से दर्ता करा देतै से बात नहि। आखिर व्यवस्थापिकाके सेहो जिम्मेवार पक्ष मानल जाइ छै, छैहे, जनताके प्रतिनिधि छै तऽ ओ नीके जकाँ काज करतै से लोकके विश्वास छै। नहि करे तखन तऽ ओ बात अलग बात भऽ गेल। तऽ ताहि हेतु ओ स्वतंत्र न्यायपालिकाके स्वतंत्रता, न्यायपालिकाके निष्पक्षता आ न्यायपालिकाके पवित्रता कायम राखयके उद्देश्यसँ महाअभियोग यदि लाबऽके प्रयास कयल जाइ छै तऽ ओकरा गलत कहल जाय से बात नहि हेतै। एखनके परिप्रेक्ष्यमे जे महाभियोग दर्ता भेलैए, अहाँके विचारसँ ओ सही छै या गलत छै? एहि बातके स्पष्ट उत्तर हम नहि देब, एहि दुआरे जे एकर निर्णय जे छै से व्यवस्थापिकाके करऽके छै। हमर विचार अछि, व्यक्तिगत विचार, हम उत्तर दऽ सकै छी, लेकिन हम अहाँके इंटेंशनली एकर स्पष्ट उत्तर हम नहि देब। ई तऽ सबटा व्यवस्थापिकाके बहससँ स्वयं जनताके जज करऽ पड़तै जे व्यवस्थापिकामे जे बहस हेतै, व्यवस्थापिकामे जे आर्गुमेंट हेतै, मीडियामे जे समाचार सब औतै, ओहिमे झूठ साँच सबटा बात छुटियाबऽ पड़तै, स्वयं जनताके छुटियाबऽ पड़तै। आ ई सही भेलै कि गलत भेलै ताहि बातके निष्कर्ष पर ओकरा स्वयं पहुँचक चाही, जनताके स्वयं पहुँचक चाही। जँ प्रतिनिधि सभाके सदस्य सांसद सबके नियत के बात कयल जाय महाभियोग आनऽ के पाछा, तऽ ओ नियत सही बुझाइए अपने के या की छै? ई जरूरी छलै या एहिके पाछा आरो कोनो कारण छै? अब न्यायपालिकाके कार्य बाधित छलै, ओकर निकास नहि छलै। हम अहाँके पहिले ई बातके स्मरण करौलहुँ हेँ जे न्याय परिषदके अध्यक्ष प्रधान न्यायाधीश होइ छथिन, न्याय सेवाके आयोगके अध्यक्ष प्रधान न्यायाधीश होइ छथिन, स्वयं जे ई संवैधानिक बेंच छै तकर अध्यक्षता करऽके जिम्मा प्रधाने न्यायाधीशके छनि। तऽ ई सबटा काजके कोनो निकास नहि भऽ रहल छलै। बहुत टा नियुक्ति सब एहन भेल छै जकरा जे नियुक्ति सब अवैध अछि ताहि प्रकारके धारणा लोकके छै। असंवैधानिक रूपसँ अवैध नियुक्ति कयल गेल छै, ओहि सम्बन्धमे रिट निवेदन पड़ल छै, छै वा नहि छै से निर्णय अदालत करतै, लेकिन एहन प्रकारके विवादास्पद नियुक्ति सब भेल छै, पहिलहुके सरकार द्वारा भेल छै आ एहू सरकारके सम्बन्धमे भऽ सकैए कोनो तेहन बात। तऽ एहि सबके निर्णय संवैधानिक इजलाससँ हेतै। जेना मानि लिअ जे लोक सेवा आयोगके अध्यक्ष आओर लोक सेवा आयोगके सदस्य सबके नियुक्ति भेलै, मानव अधिकार आयोगके अध्यक्ष सदस्य सबके नियुक्ति भेलै, अख्तियार दुरुपयोग आयोग, निर्वाचन आयोग, एहि सबके अध्यक्ष आ सदस्य सबके जे नियुक्ति भेलै, एहि सब सम्बन्धमे विवादके अवस्था छै, रिट निवेदन पड़ल छै आ जाहिमे ओ नियुक्ति करऽ बेरमे संवैधानिक आयोगके सदस्यके रूपमे प्रधान न्यायाधीश स्वयं भाग लेने छथिन आ वएह प्रधान न्यायाधीश ओहि बेंचके अध्यक्षता करथिन, तखन तऽ की भऽ गेल जे जा जा पक्ष है सा न्यायाधीश छै ने, ओकर ओपिनियन जे छै से प्रवृत्त धारणासँ ग्रसित हेतै, नेचुरल जस्टिसके विपरीत हेतै। No man can be a जज इन his own case जे कहल जाइ छै तकर विपरीत हेतै। Justice should not only be justice but it should seem to be justice, जे प्रोवर्ब छै न्यायिक प्रोवर्ब, ओकर विपरीत हेतै। ई सब बात जे अपने राखि रहल छियै तऽ एहिमे जेना भूमिका जे पाछामे देखल जाइ छै जे न्याय प्रणाली अस्त व्यस्त छलैए, काज सब नहि भऽ रहल छै, निकास सब नहि भऽ रहल छै, तऽ महाभियोग मात्रे एकटा उपाय छै या एहिके अलावा? एकटा महाभियोग मात्रे उपाय नहि छल, ओ राजीनामा करितथिन तैयो ओकर उपाय छलैए। अथवा राजीनामा देबऽ के मूड में ओ नहि छथि, स्पष्ट कऽ चुकल। तकर दोसरो उपाय की छलै जे ओ छुट्टीमे बैस जैतथिन। ओ जब मुद्दा सब, जे मुद्दा सबमे स्वयं ओ पक्ष छथि, तऽ ताहि मुद्दा सबमे ओ छुट्टीमे बैस जैतथिन, तऽ सेहो एकटा उपाय छलै। दोसर जे जहिया न्याय परिषदके मीटिंग होइ छै तहिया ओ छुट्टीमे बैस जेतै, तैयो तैयो चलतै। जहिया न्याय सेवा आयोगके मीटिंग होइ छै तैयो ओ छुट्टीमे बैस जेतै, तैयो होइतै। किछु उपाय सब छलैए, लेकिन ओहि उपाय सबके ओ अवलम्बन करऽ नहि चाहलखिन। तखन वार्ता सब सेहो भऽ गेलै, जिनका सबके वार्ता भेलनि से दर्ता करौलखिन। आब हम एहि बातके स्पष्ट रूपसँ नहि कहब जे ई आब ई महाभियोग पारिते होबक चाही, नहि होबक चाही, ई तऽ ओकरा निर्णय करऽके अधिकार छै, लेकिन व्यवस्थापिकाके निर्णय करऽके अधिकार छै। लेकिन हमरा कहऽके मतलब जे हुनका सबके वार्ता भेलनि दर्ता कराबऽके, दर्ता करौलखिन। एहिमे आब महाभियोग दर्ता भेलाके बादमे जेना जँ यदि न्यायपालिका पर असर पड़ि रहल छै, काज सब जँ यदि नहि भऽ रहल छै, न्याय सम्पादन आ अन्य कार्य सम्पादन नीकसँ नहि कऽ रहल छथि, जेना महाभियोग दर्ता कराबऽ बेरमे जे सब गेल छलाह ओ सब बजलखिन हँ। महाभियोगो एतेक आसान प्रक्रिया तऽ छै नहि जे संसदमे जाइते भऽ जेतै। सिफारिश समिति बनऽके छै, सुनवाइ हेतै, ताहिके बाद वोटिंग हेतै। एगो आकलन कयल जा रहल छै जे लगभग 6 महीना सेहो समय लागि सकैए। तऽ मानि लिअ 6 महीनाके बादो जँ यदि प्रधान न्यायाधीशके विरुद्धमे महाभियोग पारित नहि भेलै, कैलाकि जे संख्या छै संसदके भीतरमे ओ संख्या पक्षमे नहि देखऽमे आबि रहल छै, एमाले जँ यदि मात्रे अलग भऽ जेतै तऽ महाभियोग पारित नहि हेतै। 6 महीना धरि एकेटा मुद्दा पर बातचीत चलैत रहि जेतै, ताहिके बादो फेर घुमि फिर कऽ वएह व्यक्ति एतै ओहि प्रणालीमे। तऽ रिजल्ट तऽ एखन महाभियोग दर्ता जाहि हिसाबसँ पारित कराबऽके लेल यदि कयल जा रहल छै, पारित होबऽके स्थितिमे नहि छै। फेरसँ वएह अवस्थामे हम अहाँ 6 महीना बर्बाद कऽ कऽ या जे समय बर्बाद कऽ कऽ लगभग पहुँचऽके एकटा सेहो तऽ अवस्था छै, सम्भावना छै। सम्भावना सबटा छै। हुनका अहाँके हमरा जेना बुझाइए जे 2022 सालके दिसम्बर 16 हुनकर रिटायरमेंटके टाइम पूरा होइ छै, तऽ ताबत तक ई यदि महाभियोगके प्रस्ताव पारित नहि कयल जाय तऽ ओ पूर्ण रूपसँ हटि गेला ओहि जगह परसँ, से बात नहि छै। लेकिन जखने महाभियोगके प्रस्ताव दर्ता भेलै तखने ओ निलम्बित भऽ गेलखिन, सस्पेंशनमे ओ हुनकर पद चलि गेलनि। तो सस्पेंशनके अवस्थामे दोसर कामो प्रधान न्यायाधीश जे छै से प्रधान न्यायाधीशके भूमिकामे होतै, अर्थात जुडिशियरीके काज चलैत रहतै, न्याय परिषदोके काज चलैत रहतै, न्याय सेवा आयोगके काज चलैत रहतै, संवैधानिक बेंचके काज सेहो चलैत रहतै। तऽ एहि सब तरफसँ निकास भऽ जेतै अहाँके। फेर ओ आबि जेथिन, सम्भावना सेहो छै। अहाँ जेना कहलियै संख्याके हिसाबसँ यदि देखल जाय तऽ 2/3 बहुमत सत्ता पक्षके नहि पहुँच रहल छै, आ सत्ता पक्षके जतेक सहभागी छथिन से सबगोटा ओहिमे शामिले हेथिन सेहो जरूरी नहि छै। समर्थन जे हुनका देने छथिन, जेना आइ हुनकर कमल थापा जीके एकटा स्टेटमेंट जकाँ देखयमे आयल जे चोरेन्द्र शमशेरके पक्षमे छथिन, तऽ ओहोसब अलग भऽ सकै छथिन। उपेंद्र यादव जीके एखन तक स्पष्ट दृष्टिकोण नहि अयलनि हँ, तऽ इहो सब आब कोम्हर जेथिन, कोम्हर की करथिन। तऽ ई पारित 2/3 तऽ ओहुना नहि पहुँचतै, 2/3 जतबो हिनका सबके सत्ता पक्षमे छै ततबो नहियो भऽ सकैए। तऽ ई सब स्थिति आब पोलिटिकली केना ड्राइव होइ छै एहि सब बातके, ताहि सब पर निर्भर कऽ रहल छै। तऽ पारित तऽ नहि भऽ गेलै, आ पारित भऽ जेतै से बात नहि कहल जा सकैए, लेकिन तत्काल सस्पेंशनके अवस्थामे छै आ ओ वापसो आबि सकै छथि फेर। लेकिन वापस जे औथिन ओ तऽ हुनका तऽ न्यायपालिकाके गरिमा, अपनो गरिमा बचाबऽके लेल तऽ पहिले राजीनामा कऽ देबऽ चाहै छलनि, कारण जे हुनके साथी सब हुनका विश्वास नहि कऽ रहल छथिन, वकील सब कोइ विश्वास नहि कऽ रहल छै। वकील सब हमरा नजरिमे वकील सब जनता अदालतमे जनताके प्रतिनिधि होइ छै। वकील ओ वकालतनामा लऽ कऽ गेल रहै छै, ओकर प्रतिनिधित्व करऽ गेल रहै छै। तऽ सम्पूर्ण जनताके बात तऽ नहि एलै, लेकिन जनताके प्रतिनिधिके रूपमे जे अदालतमे जाइ छै से लगभग 100%, लगभग 100% एहि दुआरे कहलहुँ जे किछु वकील सब अपन पार्टीके प्रति हुनका न्यायपालिकासँ बेसी प्रतिबद्धता पार्टीके प्रति रहै छनि, तऽ से सबके विमति भऽ सकैए। लेकिन ओहि बाहेकके सबटा वकीलके लगभग धारणा एके रङ्ग छै। तऽ एहि स्थितिमे हुनका प्रधान न्यायाधीशके रूपमे कार्यरत रहनाइ बहुत मुश्किल छै। आब अहाँके बात जे तऽ ओहिमे एकटा आओर बात छै जे जखन महाभियोगके प्रस्ताव मतलब दर्ता भेलैए तब पार्टीवला सब, पार्टीके नेता सब, बुद्धिजीवी सब, पार्टीके कार्यकर्ता सब आ प्रेसवला सब, ई सब गोटा सक्रिय रहतै। सक्रिय रहलाके बाद कोन बात न्यायसंगत छै, कोन बात न्यायसंगत नहि छै, से एकदमसँ एक्सप्लोर भऽ कऽ जनताके सामनेमे होतै। तऽ जनताके बुझऽमे तऽ आबि जेतै ने जे महाभियोगके प्रस्ताव जे छै से गलत भेलै अथवा महाभियोगके प्रस्ताव सही भेलै। जनताके जानकारी हेतै। एहिमे ई अभ्यास अहाँके रहतै एहि पीरियडमे। आब जेना एतबे बात नहि, MCC के सम्बन्धमे सेहो अखन मूव जे भऽ रहल छै, एकटा BRI के सन्दर्भमे जे बात सब छै, तऽ सबटा बात जखन जनताके सामनेमे औतै तऽ जनताके जजमेंट करऽके अधिकार रहतै ने, ओकरा सामनेमे एक्सप्लोर हेतै। तऽ एहिसँ कोन बेजा? डेमोक्रेसीमे ई डिस्कशन सब नहि हुए, विवाद नहि हुए, हम ओहने प्रकारके विवाद शुरू करी, ओहन प्रकारके वार्तालाप शुरू करी जाहिमे हमर जीत हुए, ई बात कहाँसँ होइ छै? ई महाभियोग प्रकरणसँ जुड़ल बहुत रास आयाम सब छै। सम्भवतः सबके चर्चा केनाइयो हमरा अहाँके समय सीमाके कारण नहि हैत, लेकिन किछु राजनीतिक कारण सब सेहो देखऽमे अबै छै, जेनाकि किछु किछु मुद्दा सबके पेशी अचानकसँ शुरू होबऽ लगलै, सेहो सब चर्चा आबऽ लगलै। किछु राजनीतिक पार्टीके वैधता पर सेहो प्रश्न आबऽ लगलै, ओहो रीट सब अचानक ऊपर आबऽ लगलै। ताहिके बाद अकस्मात बैठक बैसै छै सत्ता गठबंधनके शीर्ष नेता सबके, ओहि बैठकसँ कहाँ दुन डिसीजन होइ छै जे महाभियोग लगाबऽके छै। तऽ एहि सबसँ तऽ प्रमाणित होइ छै ने जे राजनीति या राजनीतिक दल अपना हिसाबसँ न्यायपालिकाके चलाबऽ चाहै छै, चाहे ओ नियुक्तिके प्रक्रिया होइ या हटाबऽमे अपना कम्फर्टेबल हिसाबसँ भेल तऽ भेल, नहि भेल तऽ नहि भेल। न्यायपालिका पर सेहो क्वेश्चन सब उठै छै, जेना एखनेके सरकारके प्रमुख प्रतिपक्षी कहै छै की कहै छै माफ करब, न्यायपालिकासँ बनल सरकार छै, सरकार न्यायपालिका परमादेशके सरकार छै। तहिना अपना पक्षमे आयल तऽ ठीक कहलक। वएह एमाले कनि दिन पहिले विपक्षमे छलैए, एखन आब आबि कऽ खुलि कऽ आबि रहल छै। तऽ ई सब राजनीतिक हस्तक्षेप तऽ बहुत भऽ रहल छै। सबसँ पहिले ई हुनकर नेताजी छथिन, एमाले के नेताजी के.पी. ओली जी, ओ कहै छथिन जे परमादेशके सरकार, अर्थात ओ न्यायपालिकाके न्यायाधीश सबके विरुद्धमे बात बजै छथिन। प्रधान न्यायाधीशके विरुद्धमे सेहो हुनकर एहन प्रकारके व्यक्ति अवश्य छलनि हेँ, लेकिन अखन ओ प्रधान न्यायाधीशके समर्थन किया कऽ रहल छै? फेर बाकी न्यायाधीशके कहै छथि लगायब हम महाभियोग। प्रधान न्यायाधीशके बात लऽ लिअ तऽ प्रधान न्यायाधीश समर्थन किया कऽ रहल छथिन? तऽ हमरा कहक मतलब की अइ जे इहो पहचान करऽके जनताके मौका भेटतै जे हुनकर कोन बात साँच छलनि हेँ, कोन बात झूठ छनि। हुनकर पहिलका बात साँच छलनि हेँ जे ओहि पक्ष दोसर पक्षमे मिल कऽ ई फैसला आयल छै, आ कि ई बात अखन जे ओ समर्थन कऽ रहल छी ताहिसँ दोसर बात देखऽमे आबि रहल छै, से बात साँच। जनता एनामे भ्रमित नहि हेतै? तऽ भ्रमित जनता छै तऽ वएह हमरा कहऽके तात्पर्य की जे ओकर भ्रम तऽ किछु टूटतै ने, जे के आदमी अपन बातके कतेक हद तक साँच रूपमे प्रस्तुत कऽ रहल छथि आ के आदमी अपना बातमे बेसी झूठ मिला कऽ प्रस्तुत भऽ रहल छथि। हम व्यक्तिगत रूपसँ किनको नहि कहै छी, ई लगभग सबटा ई झूठ आ साँचके बात जे छै से सब पार्टीके नेता सङ्गे किछु ने किछु रूपसँ मिलै छै, छै ने, कोनोसँ बेसी कोनोसँ कम हुए, लेकिन ई आखिर जनताके सामनेमे तऽ औतै। राजनीतिके अहाँ कोनो चीजसँ पूर्ण रूपसँ अलग नहि कऽ सकै छी, डेमोक्रेसीमे से बात नहि अबै छै, लेकिन राजनीति राइट ट्रैकमे चले तकरे लेल तऽ मतदाता सबके ई सब जानकारी चाही ने जे कोन पार्टीवला अहाँके लेल नीक कऽ रहल अइ, कोन नेता अहाँके सामनेमे साँच बाजि रहल छथि, कोन झूठ बाजि रहल छथि, कोन झूठ आश्वासन दऽ रहल छथि, कोन साँच आश्वासन दऽ रहल छथि। एहि सब बातके तऽ ओकरा लगमे साफ स्पष्ट होबऽके चाही। तऽ ई सब किछु फायदा हेतै, ई सब समय ओकरा फायदा करौतै, ई सब अभ्यास होइत रहक चाही। ई सब अभ्यास मतलब महाभियोगके अभ्यास होइत रहक चाही से हमर कथन नहि अइ, लेकिन जखन स्वतंत्र न्यायपालिका पर असर पड़ऽवला बात है, निष्पक्षतापूर्वक न्यायके सम्भावना नहि होइ, विभिन्न प्रकारके फैसला सब जे एलैए एहि पीरियडमे, ओ कते रङ्गके विवादास्पद फैसला सब सेहो जे आबि गेलै जनताके सबके सामनेमे, ओ फैसला ठीक छलैए कि बेठीक छलैए, ई कतऽसँ ओकरा जानकारी भेटतै? आ मीडियावला सब विभिन्न रङ्गसँ जानकारी देतै ओकरा। रंजन कोइरालाके केस छै जे अपना पत्नीके कुट्टी कुट्टी काटि कऽ जोड़ावला पहुँच गेल रहै, तकरा केसमे जे छै से ओकरा सजा कम भऽ गेल छै। ई सही छलै कि गलत छलैए, कानूनी रूपसँ की छलैए ओकर। ऋषिराम कटेलके मुद्दा जे छै जाहिमे कि अहाँके माओवादी केन्द्र आ एम आर ए पार्टीके अलग कऽ देल गेलै, ओ सही छै कि गलत छलैए, एहि सबके मूल्यांकन करैके आ एहन एहन अनेक प्रकारके मुद्दा सब जे छै ताहि सम्बन्धमे मूल्यांकन करैके मौका तऽ आखिर मीडियेके माध्यमसँ जनताके भेटतै ने, बुद्धिजीवी सबके विचारसँ जनताके भेटतै ने, संसदके बहससँ जनताके भेटतै ने। सो मच the better. एहिमे अब न्यायपालिका आ व्यवस्थापिका या कार्यपालिकाके जँ यदि बात करी तऽ जेना अहाँ कहलियै कतेक फैसला एहन होइ छै जे व्यवस्थापिका या कार्यपालिका नहि मानै छै, जे न्यायपालिका हस्तक्षेप कऽ देलकै, जुडिशियल ओवररीच भऽ गेलै, एक्टिविज्म भऽ गेलै, तहिना न्यायपालिकामे सेहो हस्तक्षेप भऽ गेल। तऽ पहिले हम ई बुझऽ चाहै छी जे राजनीतिक दल सब एखन न्यायपालिका स्वतंत्र नहि रहि गेलै, प्रधान न्यायाधीश अपना हिसाबसँ चला रहल छथि, सेटिंगके बात अबै छै, तहिना भ्रष्टाचारके बात आबि रहल छै न्यायपालिकामे। सबसँ पहिले हम आम जनता आ विभिन्न संचार माध्यममे ई बात सब अबैत रहै छै जे न्यायाधीश आ प्रधानो न्यायाधीशके नियुक्ति कतौ ने कतौ राजनीतिक रूपसँ प्रेरित रहै छै, एहि बातमे कतेक यथार्थ छै अपना पार्टी हिसाबसँ रखनो? एकदम। अब देखू, एहि बातमे यथार्थता बिल्कुल नहि छै से बात नहि कहल जा सकै। हम अहाँके अहूँके कन्विंस अहाँ भऽ जायब, हम ककरो पक्ष विपक्षमे बाजऽ नहि चाहि रहल छी, लेकिन अहाँके संविधानमे एकटा न्याय परिषदके व्यवस्था छै जे न्यायाधीश सबके नियुक्ति करै छै। ओ न्याय परिषदके गठन केना भेल छै तऽ प्रधान न्यायाधीश ओकर अध्यक्ष होइ छथिन, कानून तथा न्याय मंत्री ओकर सदस्य होइ छथिन, तकर बाद एकटा वरिष्ठतम न्यायाधीश न्यायपालिकाके सर्वोच्च अदालतके वरिष्ठतम न्यायाधीश ओकर सदस्य होइ छथिन। तीनटा ई भऽ गेल। चारिम होइ छथिन अहाँके प्रधानमंत्रीके नॉमिनी, जे प्रधानमंत्री के सिफारिश पर राष्ट्रपति नियुक्ति करै छथिन कानूनविद कहि कऽ, ओ सदस्य होइ छथिन। आ पाँचम होइ छथिन बार एसोसिएशनके प्रतिनिधि। पाँचटा सदस्य छथिन। ओहि पाँचटा सदस्य हम एहि दुआरे सबके इनोमिनेशन केलहुँ हँ जे प्रधान न्यायाधीश न्यायपालिकासँ सम्बन्धित वाला, वरिष्ठतम न्यायाधीश न्यायपालिकासँ सम्बन्धित वाला, कानून मंत्री न्यायपालिकासँ सम्बन्धित नहियो भऽ सकै छथि, नहिए छथि, राजनीतिसँ सम्बन्धित, प्रधानमंत्रीके द्वारा सिफारिश कयल जे सदस्य छथिन सेहो राजनीतिसँ सम्बन्धित, आ बारके जे रिप्रेजेंटेटिव होइ छै ओहो न्याय ई बेसी राजनीतिसँ सम्बन्धित रहै छै, कारण जे कोनो सरकारेके द्वारा नहि कयल गेल रहै छै, सरकारेके समयमे नहि कयल गेल रहै छै, अथवा बार एसोसिएशनके द्वारा जे रहै छै तऽ ओ बार एसोसिएशन सेहो चुनावीय हिसाबसँ रहै छै, ओहो सब भेल राजनीतिके कारणसँ बेसी रहै छै परिचालित। तऽ पाँचटामे तीनटा सदस्य भऽ जेतै गैर न्यायिक क्षेत्रसँ, ठीक, एक प्रकारसँ, चाहे अर्ध न्यायिके क्षेत्रसँ होय तैयो गैर न्यायिक जकाँ ओकर भूमिका रहतै, आ दूटा रहतै न्यायपालिकाके। तऽ राजनीतिक हस्तक्षेप हेतै कि नहि हेतै? भाग बंडाके प्रश्न अबै छै कि नहि अबै छै? प्रधान न्यायाधीशके भाग बंडा चाही, प्रधान न्यायाधीश सङ्गे जे वरिष्ठतम न्यायाधीश छथिन हुनका भाग बंडा चाही, कानून मंत्री छथिन हुनका भाग बंडा चाही, प्रधानमंत्रीके जे सिफारिश कयल नॉमिनी छथिन हुनका भाग बंडा चाही, आ बारके प्रतिनिधिके ओकरा भाग बंडा चाही। तखन अहाँके रोपे पेड़ बबूरके आँप कहाँ से होय? नियुक्तिके प्रक्रिया जखन भाग बंडावला छै तखन जे कोइ आशा करतै जे ओहिठाम जे छै से एकदम सैक्रोसेंट पवित्रतम व्यक्ति गरिमायुक्त ओ सभटा व्यक्ति ओहिठाम पहुँचतै तऽ ओ वएह आशा तऽ नहि कयल जा सकैए। शुरुआती प्रक्रियामे एहिमे एहन छै भेल जे ई चोलेन्द्र शमशेर जे एखन जिनका पर महाभियोग लागि रहल छथि हुनको नियुक्ति वही प्रक्रियासँ भेल छै। नहि, हुनकर तऽ नियुक्तियों के बारे में चाहे जे अदालते में जे हुनकर न्यायालय में जे एंट्री भेल छै ओहो दोसर पर बहुत अहाँके आओर प्रश्न हम उठै छै। जानकारी दै छी जे न्याय परिषद एहने प्रकारके न्याय परिषदमे एहिमे एखन बारके प्रतिनिधि सेहो छै। तऽ 2048 सालमे हमर जे नियुक्ति भेल रहै अहाँके हाईकोर्टमे तखन पुनरावेदन अदालत रहै, तऽ हमरो नियुक्ति एही प्रक्रियासँ भेल। आब ई फर्क अहाँ सबके जनताके लगाबऽके छै जे भाय नियुक्ति भेलाके बाद किछु लोक अपन गरिमा अनुसारके काज करै छथि, निष्पक्षतापूर्वक काज करै छथि, आ किछु आदमी ओहिमे अन्य लाभके बात सेहो करै छथिन। तऽ दुनू तरहके बात भेलै। ओ नियुक्ति करऽवला सब यदि बढ़िआँ जकाँ सोचि विचारिके नियुक्ति करै तखन तऽ ठीक आदमी होतै, उएह सब जखन भाग बंडा कऽ ले तखन नियुक्ति बढ़िआँ जकाँ नहि होतै। तऽ ई भूमरीमे मतलब एकर जे छै एक प्रकारके विशेष सर्किलमे न्यायपालिका फँसि गेल छै एखुनका स्थितिमे। व्यवस्थापिका कार्यपालिकाके बात के लिए आब न्यायपालिका दिस अबै छी। न्यायपालिकामे एखन बार सेहो आंदोलन वएह विषयके लऽ कऽ कऽ रहल छै जे सुधार होबऽ पड़तै। भ्रष्टाचार भऽ गेलै, सेटिंग भऽ गेलै, प्रधान न्यायाधीश अपना हिसाबसँ बेंच सेट करै छथि, उच्च अदालतके मार्फत सेटिंग चलि रहल छै। तहिना एखुनका प्रधान न्यायाधीशके व्यक्तिगत छवि सेहो बहुत नीक होइ या तेहन अवस्था नहि छै, विवादास्पद हुनको बारेमे बहुत रास बातचीत सब अबै छै, चाहे ओ अर्थके बात होइ या हुनकर सम्पत्तिके बात आबि जाय, तहिना हुनकर डिसीजन सबके बात आबि जाय, हुनकर बहुत विवादास्पद डिसीजन सब सेहो आब जखन चर्चा होइ छै तऽ आबऽ लगै छै। ओहन व्यक्ति राजीनामा नहि देनाइ की सोच के साथ मानि लियौ राजीनामा नहि दै छथि, हुनकर छवि तऽ एक हिसाबसँ कतहु ने कतहु मलिन तऽ भऽ गेलै, ऊपरसँ आब महाभियोगो हुनका पर दर्ता भऽ गेलै। तऽ अभी राजीनामा वाला बातके जवाब तऽ उएह देता स्वयं, हम राजीनामा किया नहि दै छी। राजीनामा हमरा विचारसँ तऽ राजीनामा देबऽ चाहै छलनि हँ, हुनका ओहिसँ जुडिशरीके गरिमा सेहो रहि जैतै, किछु हुनकर अपनो व्यक्तिगत रूपसँ लोक किछु लोक हुनका दोषियो मानितनि तऽ किछु लोक हुनका निर्दोषियो मानितनि। लेकिन एखन आब की छै जे महाभियोगके प्रस्ताव यदि पारित भऽ गेलै तखन तऽ ई बिल्कुल गरिमा पर पड़ऽवला बात भऽ गेलै, हुनका व्यक्तिगत रूपसँ सेहो न्यायपालिकाके ऊपर सेहो पड़लै। एहनो एहनो लोकसब एहिठाम प्रधान न्यायाधीश भऽ गेल सेहो बात एलै। तऽ ई बात छै, एहिमे हम अब हुनका विचार की छनि आ हुनका की करऽके चाही से तऽ हम बाहरेसँ अहाँके अपन विचार व्यक्त करब। आब की करऽके चाही नहि करऽके चाही तऽ स्वयं हुनका सोचक चाही छलनि। बारके किछु सदस्य सब तहिना आरो अन्य राजनीतिक व्यक्ति सब सेहो स्टेटमेंट अबैत रहै छै ई आंदोलनके क्रममे। बार जे आंदोलन कऽ रहल छै नेपाल बार एसोसिएशन, जे पैसाके लेनदेन सेहो भऽ रहल छै, आइसँ नहि किछु आरो पाछासँ सेहो जँ यदि देखल जाय तऽ जज सबके सेहो मिलायल जाइ छै, न्यायाधीश सबके सेहो मिलायल जाइ छै। ई बात कतेक तर्कसंगत अंडर करंट के बात तऽ के यकीन पूर्वक तऽ कोई नहि कहि सकै। जँ यदि बारेके पदाधिकारी सब या आंदोलनमे ई बात सब आबि रहल छै, आबि रहल छै, आब हमरो सुनऽमे आयल, ओहि दुआरे कहलहुँ ने जे गरिमाके रक्षार्थ जे छै से हुनका राजीनामा कऽ देनाइए उचित होइतनि। बहुत बेसी विवादास्पद बनि गेलाके बाद अखन जे छै से महाभियोगके प्रस्ताव दर्ता भऽ गेलाके बाद जे छै से हुनका सम्पत्ति शुद्धिकरणवला अनुसन्धानके कार्रवाईके सेहो सामना करऽ पड़ि सकै छनि। ओकर बाद जे रिटायर भेलाके बाद सेहो ई सब बातके प्रश्न सब आबि सकै छै। तऽ आब जखन ई नेपाल छै, नेपालके एवरेज करेक्टर छै, किछु ने किछु दोष आ गुण तऽ रहै छै, कनि कनि दोष तऽ लोकके छिपल रहै छै। सबटा सब आदमीमे 100% गुणे छै, किछु ने किछु दोष नहि छै से बात तऽ कोनो आदमी अहाँके दुनिआँमे नहि भेटत। लेकिन कनिक मनिक लोक जे छै से ओकरा मानि लै छै, कनिक लोक एकरा जे छै से इग्नोर कऽ दै छै। जखन बहुत एलै चर्चा भेलै तऽ ओकरा इग्नोर लोक नहि करऽ सकलै। किछु बात सब तऽ इग्नोर तऽ अहाँ दैनिको कार्यमे देखैत हेबै जे बहुत बातके लोक इग्नोर कऽ लै छै। हँ एना होइ छै, कोनो आदमी अहाँके अब सामान्य रूपसँ तरकारी किनऽ जाइ छी तऽ कोनो ठाम अहाँके महग भेटैए, कोनो ठाम अहाँके सस्ता भेटैए, कोनो दोकानमे कोनो सामान बेसी महग भेटैए, कोनो ठाम कम भेटैए, सबटा बातके इग्नोर होइत रहै छै ने। तऽ ई सब अहाँके गवर्नमेंट ऑफिशियल सबमे सेहो छै, नहि छै बिल्कुल नहि छै से बात नहि कहल जा सकैए। न्यायपालिकोमे छै किछु ने किछु हद तक, लेकिन लोक ओकरा इग्नोर करै छलैए। अखन बहुत बेसी लिमिटेशन क्रॉस करऽके अवस्थामे चर्चा छै ई बात सबके। तऽ ओहि सब बातके सन्दर्भमे जनताके जानकारी तऽ होबक चाही ने जे नहि हमरा झूठ आरोप अइ, हमरा एहन काज नहि केने छी, से सब बात सब तऽ होबक चाही। एहिमे एना तऽ सेहो भऽ सकै छै जे जँ यदि जतेक बेसी चर्चा होइ आ मानि लेल जाउ विभिन्न विकृति विसंगति बाहर आबऽ लगलै, न्यायपालिका आ राजनीतिक दल, व्यवस्थापिका कार्यपालिका जे कहियौ, राजनीतिक दल प्रति की माहौल छै हम अहाँ सब जनै छी। एखन भरोसाके अवस्था नहि छै, जनताके बहुत भरोसा टूटल छै। जँ यदि न्यायालयोके विषयमे ओहने चर्चा होबऽ लगलै आ वितृष्णा फैलऽ लगलै तऽ ओ जे संस्था छै ओ फेरो अपन गरिमा केना ठाढ़ करतै तहन? बहुत मुश्किल छै, बहुत मुश्किल स्थिति ओ भऽ गेल छै। आ ओ कोन कारणसँ भेल छै तऽ हम अहाँके न्याय परिषदके संगठनके बारेमे जे चर्चा केलहुँ, मूल रूपसँ ओहि कारणसँ भेल छै। ओतबे नहि होइ छै, अहाँके मीडियावला सब सेहो बहुत हल्ला करै छै कोनो क्रिमिनल केसके, कोनो इनकम टैक्स सम्बन्धी केसके, जाहिमे कि एतेक चर्चा करै छै जे न्यायाधीश सब डरा कऽ फैसला करै छै, मीडियासँ डरा कऽ फैसला करै छै, ओतेक बेसी जे ई सब चीज होइ छै। हँ, सब भऽ अखने मतलब प्रेशरसँ फैसला इम्हर उम्हर भऽ सकैया, भऽ रहल छै, बहुत फैसला देखऽमे आबि रहल छै। प्रेशरसँ अनुसन्धान सेहो बहुत गड़बड़ा रहल छै सर, मने पुलिसके अनुसन्धान गड़बड़ा रहल छै। केकरा पर भ्रष्टाचार मुद्दा चलक चाही तकरा इग्नोर कऽ दै छै, केकरो पर क्राइम क्रिमिनल केस चलक चाही ओकरा ओहिसँ हटा देलक आ निर्दोष सबके लगा देलक। एहनो एहनो बात सब बहुत भऽ रहल छै। तखन ओ न्यायपालिका मानि लिअ भ्रष्टाचार मुद्दा भेलै आ भ्रष्टाचारमे कमजोर केस जखन न्यायपालिकाके सामनेमे गेलै तऽ न्यायपालिका जखन ओकरा एक्विटल करतै, भ्रष्टाचारसँ ओकरा मुक्त कऽ देतै, मने ओकरा सफाइ दऽ देतै, तऽ न्यायाधीश सब पर आरोप लगतै जे घूस खा कऽ देलक। उल्टो परिस्थिति आबि सकै छै। ई सबटा अवस्था एहिठाम छै। तऽ ओहि दुआरे तऽ जखन मानि लिअ जे ककरो शरीर अस्वस्थ भऽ गेलै आ ओकरा देखऽमे एलै बोखार, तऽ बोखारके दोष देबै कि अस्वस्थताके कारणसँ बोखार एलै, ओ सिम्टम छै ने, रोग तऽ नहि छै बोखार, बोखार तऽ सिम्टम छै। तऽ रोग मुक्त करऽके जे कोनो चेष्टा भऽ रहल छै ओकरा ओहिके घबराहटके कोन जरूरत, घबराके कोन जरूरत छै? चाहे ओ कार्यपालिका होइ, चाहे न्यायपालिका होइ, चाहे व्यवस्थापिका होइ, कमसँ कम जनताके बुझऽमे तऽ आबि रहल छै जे व्यवस्थापिकोके लोकसब जे छथि से एहि प्रकारके व्यवहार करै छथि, नेताजी सब एहि प्रकारके व्यवहार करै छथि। तऽ ओहि नेताके हटाबऽके तऽ जनतेके काज छै ने। एहि सबसँ घबराहटके बात हम नहि देख रहल छी कोनो, एहिमे एहिसँ नीक बात हेतै। एक दूटा प्रश्न आबि रहल छै, कैलाकि चुनावी समय छै, तऽ एक दूटा जिज्ञासा हम राखऽ चाहब। मानि लिअ ई प्रक्रिया चलि रहल छै महाभियोगके प्रक्रिया, ओहि बीचमे जँ यदि पार्लियामेंटके डिजॉल्व कयल जाइ छै या चुनावमे जाइ छै आ ओ प्रक्रिया समाप्त नहि भेल रहै छै, ओहन अवस्थामे की हेतै तहन महाभियोग? फेरो निर्णय नहि भऽ कऽ मानि लिअ प्रतिनिधि सभाके निर्वाचन घोषित कऽ देल गेलै, ओहनमे फेर शून्यता एतै की हेतै? एहि बातके बारेमे अखन पूर्ण रूपसँ जवाब नहि देल जा सकैए। एकटा की छलैए पहिलेसँ अहाँके परम्परा की छलैए जे जाहि सेशनमे शुरू भेलै ताहि सेशनमे ओकरा समाप्ति तरफ लऽ जाइ छै, लेकिन कखनो कालके बाध्यता सेहो भऽ सकै छै। एहि बारेमे संविधान ओतेक स्पष्टो नहि छै। तऽ आब किछु प्रैक्टिस जे हेतै ओ सोचि विचारिके आगू बढ़ाओल जेतै, लेकिन आब ई किछु हेतै बादमे, काल्हिखन की हेतै ताहि दुआरे जे छै से कोनो प्रक्रियाके रोकल जाय से तऽ ठीक बात नहि हेतै ने। हमर मूल रूपसँ कथन अइ जे ई प्रक्रिया जे शुरू भेलै तऽ ई कोनो निष्कर्ष पर पहुँचतै, कोनो निष्कर्ष पर नहियो पहुँचतै तैयो जे छै से डेमोक्रेसीके लाभे हेतै, एक्सप्लोर हेतै गलती सब, नेता सबके गलती सब सेहो अहाँके देखऽमे आओत, आ ओकर बाद जे छै से न्यायपालिकाके गलती सब सेहो देखऽमे आओत, व्यवस्थापिकाके गलती सब सेहो देखऽमे आओत। तखन ई अन्तमे तऽ निर्णय करऽके एकर कोनो निकास निकालऽके जिम्मा तऽ जनतेके जेतै ने। जनता निकालऽ सकतै कि नहि निकालऽ सकतै इहो बात नहि कहल जा सकैए, लेकिन ई तऽ की होइ छै जे होइते होइते step by step, step by step सबटा काज भऽ रहल छै ने दुनिया भरिमे, स्टेप बाय स्टेप। अहाँ कल्पना नहि कऽ सकै छी कोनो चीजके जे यूक्रेनके बीचमे आ रूसके बीचमे युद्ध हेतै कि नहि हेतै से हमसब निश्चयात्मक रूपसँ कहि सकै छी? नहि कहि सकै छी। लेकिन प्रक्रिया ई छै जे युद्ध नहि हुए। युद्ध हेतै यदि तऽ जे आक्रामक हेथिन हुनका भरपूर सजा भेटक चाही। एहि सब बातके लोक तैयारी करै छै। समय अन्तिम दिस छै तऽ कनिक विषयांतर हम करऽ चाहब, अहाँ उपस्थित छियै ताहि लेल। राष्ट्रीय चाँखिके विषय छै, बहुत दिनसँ लाल आयोग गठन भेल रहै अपनेके अध्यक्षतामे, ओहिके प्रतिवेदन अहाँ सरकार समक्ष बुझा देलियै। सार्वजनिक एखन तक नहि भऽ पायल छै, जनताके जानऽके बहुत मन छै जे ओहि प्रतिवेदनमे की की छै की नहि छै, कैला नहि सार्वजनिक सरकार कऽ रहल छै। एहि विषयमे अहाँ की कहि सकै छी? हमसब तऽ रिपोर्ट दऽ देने छी सरकारके, बुझा देने छी, अहाँ अपने कहलियै। आब सरकार सार्वजनिक अखन तक नहि केलखिन, सरकारके तरफसँ सार्वजनिक नहि भेलै। लेकिन जहिया के पी शर्मा ओली प्रधानमंत्री छलाह तऽ ओ संसदमे 2 बेर 3 बेर एहि बातके आश्वासन देने छथिन जे हम ओकरा प्रकाशित करब, सार्वजनिक करब, नुका कऽ राखऽके हमरा जरूरत नहि है, कहने छथिन। आ जखन ई सरकार, नया सरकार एलै तऽ ओकर प्रतिपक्षीके रूपमे जे ओ भाषण केलखिन अहाँके संसदमे, ओकर क्लिप आयल रहै, तऽ ओ क्लिपमे की कहलखिन जे यो लाल आयोगको रिपोर्ट लाई साझा कार्यक्रममा सरकारले राखेर के मतलब हुन्छ? त्यो त सार्वजनिक गरिदिए भइहाल्छ नि, अहिले नै गरिदिए भइहाल्छ, त्यसमा नगर्नुपर्ने कुरा केही पनि छैन कहिको ऊ कहलखिन स्पष्ट रूपसँ। तऽ ओकर बाद ई जे नया सरकार जे बनल छै साझा, तऽ ओकर साझा कार्यक्रममे सेहो एहि बातके प्रतिबद्धता जनाओल गेल छै जे लाल आयोगके रिपोर्टके सार्वजनिक करब, से बात कहल गेल छै। तऽ यदि एहिसँ पूर्ववर्ती सरकारके बात करी तैयो ओ आश्वासन देने छथिन, प्रतिपक्षके नेताके रूपमे सेहो के पी शर्मा ओली जे छै से अपन विचार स्पष्ट रूपसँ व्यक्त करै छथिन। आ ई साझा कार्यक्रममे छै, तखन ओकरा सार्वजनिक नहि होबऽमे तऽ कोनो प्रकारके बाधा नहि होबऽके चाही। आब ई सार्वजनिक करऽके काज हमर नहि अछि, सार्वजनिक करऽके काज हिनकर सबके छनि। आब ई नहि कऽ रहल छथिन, करऽवला छथिन कि नहि छथिन हमरा नहि बुझल। एहिमे प्रतिवेदनमे एहन की छै जे सार्वजनिक नहि भऽ रहल छै? किछु छै जाहिसँ राज्य डेरा रहल छै? अब इहो बातके जवाब हमरा संगमे नहि है, लेकिन बात की छै जे एकटा बात हम जरूर अहाँके आश्वस्त कऽ सकै छी जे देशके अखण्डताके विरुद्धमे ओहि सार्वजनिकमे कोनो ओहि आयोगके रिपोर्टमे कोनो बात नहि छै, बल्कि देशके अखण्डताके मजबूत करऽके बात छै। ओ की बात छै जे हमर सबके आयोग, आ हमरा पूरा स्मरण तऽ नहि एखन, लेकिन एकटा बुझा हमरा स्मरण जे भऽ रहल अइ, बहुत बात बेरमे एलै ई बात सब बाहर सरकारेके द्वारा लीक कयल गेलै, ताहि दुआरे हमरो कहऽमे कोनो बाधा नहि। हमसब जे छै से ओहि आयोगके रिपोर्टमे कहने छियै जे मधेशमे जे बेर बेर जे आन्दोलन भऽ रहल अइ, ई आन्दोलन नहि हुए तकरा लेल सरकारके सम्पूर्ण नेपाली जनताके समान अधिकारके प्रत्याभूति करऽके चाही आ समावेशीकरणके प्रत्याभूति व्यवहारमे लाबऽके चाही। तऽ ई सब तऽ कोनो गलत बात तऽ हमरा नजरिमे नहि अछि। आब सरकारके नजरिमे गलत ई बात छनि कि दोसर बात छै सेहो नहि कहब हम। ओकर बाद ओहिमे कोनो प्रकारके गलत नहि, हँ जे घटना सब भेल छै ओहि घटना सबके विवरण देल गेल छै। घटना सब जे भेल छै ताहिमे जिनकर सबके संलग्नता छनि तिनकर सबके नाम ओहिमे उल्लेख कयल गेल छनि। तखन ओहो जे छै से कोनो कल्पनाके आधार पर नहि कयल गेल छै, ओ अहाँके गृह मंत्रालयके सपोर्टिंग डॉक्यूमेंट सबके आधार पर कयल गेल छै। एहिमे एना कऽ कऽ बुझल जाय जे राज्यके किछु घाटा हेतै, राजनीतिक दलके किछु पॉलिटिकल राष्ट्रके तऽ कोनो घाटा हेबे नहि करतै, राष्ट्रके तऽ अखण्डता मजबूत हेतै। ई तऽ अहाँके पूर्ण रूपसँ विश्वासके साथ हम कहि रहल छी, कारण जनतामे डेमोक्रेटिक राइट्सके जखन पूरा प्रत्याभूति हेतै, हम एहि देशमे कोनो प्रकारसँ इग्नोर नहि छी से फीलिंग हेतै, तऽ राष्ट्र मजबूत हेतै ने। तहन सार्वजनिक करऽमे की दिक्कत छै? एकटा सामान्य हमरा विचारसँ कोनो दिक्कत नहि, लेकिन आब हमरा विचारसँ नहि दिक्कत, सार्वजनिक करऽके राजनीतिक स्वार्थ भऽ सकै छै। I don't know, हमरा बुझाइए राजनीतिको स्वार्थ तऽ एहिसँ नीक हेतै जे ओ बढ़िआँ काज करथिन तखन ने राजनीतिक स्वार्थ। ओकर बाद ओहि रिपोर्टमे ई फलाना आदमीके ई करू फलाना आदमीके ओ करू सेहो नहि कहल गेल छै, कानून अनुसारके कार्रवाई अहाँ करू से बात कहल गेल छै। एक हिसाबसँ जनताके सूचनाके हक सेहो मरि रहल छै तेना कहल जा सकैए, सुसूचित होबऽके अधिकार तऽ छै। हँ ई बात तऽ छै, लेकिन ई बात छै तऽ ओकरो जिम्मा हुनके सबके छनि। अदालतो निर्णय दऽ देने छै सार्वजनिक करऽके लेल, सूचना आयोग जे छै ने, सूचना आयोग जे छै से निर्णय दऽ देने छै जे सार्वजनिक करऽके लेल। तऽ आब सार्वजनिक नहि कऽ रहल छथि ई सरकारके जिम्मा भऽ गेल, अथवा जे कोनो ई सब शर्त सहित सरकारमे गेला, ओहो सब चुप लागल छथि। अंतिम में जे हमर अहाँके मूल विषय छलै ओहि पर आबै छी। ई महाभियोग के प्रकरण आब चलते विधिवत हिसाब से चलते, जे एकर कानूनी आ संवैधानिक प्रक्रिया छै, लेकिन एहिके बाद के जे रिजल्ट सब हेतै, जे प्रभाव सब हेतै, चाहे ओ सामाजिक होइ, साइकोलॉजिकल सेहो भऽ सकैए, परसेप्शन सेहो एकटा बनतै, ई चैप्टर नहि होइतै से तऽ खैर सब आदमी कहि रहल छै जे एकरा रोकल जा सकै छलै, शुरुएमे बढ़िआँ निकास देल जा सकै छलै। आगाँके प्रक्रिया की भऽ सकै छै? न्यायपालिका की कऽ सकै छै अपन इमेज बचाबऽके लेल? न्यायाधीश सब की कऽ सकै छथि? न्यायपालिकाके अथवा न्यायाधीशके अपन विश्वसनीयता बना कऽ राखऽ पड़तै। न्यायाधीश सबके नियुक्तिके समयमे जे छै से एहि बात सब पर ध्यान देबऽ पड़तै। बहुत आदमी बहुत तरफसँ सेक्शनसँ एकटा आवाज की उठि रहल छै जे सम्पूर्ण न्यायपालिकामे फेर पुनर्नियुक्ति होबऽके चाही। ई प्रक्रियासँ जे नियुक्ति सब भेल हँ, हाईकोर्टमे होइ चाहे सर्वोच्च अदालतमे होइ, ओहि सबटा नियुक्तिके रद्द कऽ कऽ बदर कऽ कऽ फेरसँ, लेकिन संविधान ओहि बातके लेल संविधानमे संशोधन करऽ पड़तै अथवा स्वयं न्यायाधीश सब राजीनामा करत, तकर बादे सम्भव छै ओ बात। तऽ ई सबके आवाज उठि रहल छै। मतलब अखन किछु विकृति विसंगति सबके देखल जा रहल छै, एकर उपचार कोनो खोजऽ पड़तै, एकर उपचार होबक चाही, से बात छै। सुशीला कार्की जी बेरमे जे एकटा रिट पिटिशन आयल रहै आ ओहिमे ताहिके बाद चोलेन्द्रे जी डिसीजन देने रहा जे ई महाभियोग तर्कसंगत आ विधि सम्मत नहि छै। मानि लेल जाओ एखनो महाभियोगके विपक्षमे फेरसँ सर्वोच्च अदालतमे केओ मुद्दा जाइ छै तऽ ई तऽ एकटा गतिरोध भऽ जेतै जे एक पक्ष दोसर पक्ष पर हावी होबऽके लेल किछु करै छै, ओ पक्ष फेरसँ ओकर फैसलाके गैर संवैधानिक या किछु कहि दै छै। सबटा बातके जनता देखैत रहै छै आ जखन ओकरा कोनो उपाय नहि निकलै छै तऽ ओ विद्रोह करै छै। आन्दोलन सब जे नेपालमे बेर बेर जे कोनो देशमे होइ छै एतेक आन्दोलन जते आन्दोलन नेपालमे होइ छै, एकटा लक्ष्य लऽ कऽ आन्दोलन भेलै अंग्रेजके जाके छै इंडियासँ, तऽ ओकर बादसँ ओहन आन्दोलन तऽ नहि भेलै। अमेरिकन फ्रीडम फाइट जे भेलै तऽ एक बेर जे भेलै तऽ ओ दोहरा कऽ तऽ नहि भेलै एहिठाम। कला तऽ ओ नीक कोर्स लऽ लै छै तखन नहि होइ छै। लेकिन आब अहीँके दोसर देश छै तही सार्क कंट्रीके पाकिस्तान, ओहिठाम बेर बेर आन्दोलन सब होइत रहै छै, बांग्लादेशमे होइत रहै छै, श्रीलंकामे होइत रहै छै। तऽ जखन एकटा कोर्स जे लऽ लै छै जखन, तकर बाद ओ आन्दोलन बन्द भऽ जाइ छै ने। अखन अहाँके नया अखन जे पाकिस्तानमे सरकार छै ओ डेमोक्रेटिक कोर्स लेबऽके प्रयास कऽ रहल छै, तऽ आन्दोलन तऽ कम कम रुकल छै। अहाँके बांग्लादेशमे सेहो बात छै, तखन ओहो ठाम रुकल छै, श्रीलंकोमे रुकल छै। यदि अहाँके नेपालमे डेमोक्रेटिक कोर्स आ सब जनताके अपन मानि कऽ जखन एहि बातके सञ्चालन हेतै सरकारके, चाहे संविधान ओहि रूपसँ काज करतै, तखन कोनो प्रकारके आन्दोलन होबऽके सम्भावना एहिठाम नहि छै। सब नेपालके जते लोक छथि, चाहे ओ मधेशके होथि चाहे पहाड़के होथि, एकटा बात सबके मनमे छै जे हमसब नेपालके छी आ नेपाल हमर सबके देश है, जते लोक छै सबके लिए। लेकिन जे ओकरा उकसाहट करऽके अहाँ ओकरा सङ्गे अहाँ दू रङ्गके व्यवहार करबै, असमान व्यवहार करबै, तखन ई सब समस्या सब आबि सकै छै। समस्या सब नहि आबि सकै छै से बात नहि छै, ओकरा रोकल नहि जा सकै। सुखद अंत हेतै से अपने विश्वस्त छी ई सब प्रक्रिया? एकदम हम विश्वस्त छी। आखिर कोनो ने कोनो अंत सुखदे अंत हेतै। जनता नहि कोनो चीज बिगाड़ि रहल छै, नेता सब बिगाड़ि रहल छथिन, ओ सब सुधरथि तऽ सुखदे वातावरण रहतै, आनंदे रहतै। बहुत बहुत धन्यवाद अपने के समय देलहुँ हमरा सब संगे बातचीत। अहूँके बहुत बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, आइ के अपन विशेष में हमरा सबके साथ में संवाद में छलाह सर्वोच्च अदालत के पूर्व न्यायाधीश गिरीश चंद्र लाल जी। हिनका संगे के प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा पर जे महाभियोग दर्ता कयल गेलै, ओहिके अलावा न्यायपालिका के विकृति विसंगति, व्यवस्थापिका, कार्यपालिका, एहि सबके संबंध पर हमसब चर्चा करऽ के प्रयास केलहुँ। समय सीमा में जतेक बात भेल ओ सब समटायल। आइ के लेल हम अपन विशेषसँ सम्पूर्ण यूनिट के तरफसँ विदा मांगे चाहब। फेरसँ हमसब उपस्थित हेबे करब। ताधरि के लेल अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।